नमस्कार, टुडे समाचार में स्वागत अछि। हम अंजलि। समाचार शुरू करी विस्तार से। नेपाली कांग्रेसक नेता तथा पूर्व सांसद अफताब आलम के सफाई देवबला उच्च अदालत जनकपुर अस्थायी इजलास वीरगंज के न्यायाधीश द्रिय सुखी प्रसाद थारू आ अर्जुन महर्जन विरुद्ध न्याय परिषद में उजूरी पड़ल अछि। बमकांड में मरल पिंटू के हावला त्रिलोक प्रताप सिंह के बाबू श्री नारायण सिंह राजपूत आलम के सफाई देवबला न्यायाधीश सबके कार्यवाही करम मांग सहित उजूरी देने सहित उच्च अदालत वीरगंज द्वारा बीतल जेठ 14 गते व्यक्ति के जिंदे ईटा भट्टा में जरा कर हत्या केने अभियोग में एहि से पहिनहु जिला अदालत रौतहट से दोषी ठहर भ क कारागार में रहल पूर्व सांसद एवं नेपाली कांग्रेसक नेता मोहम्मद अफताब आलम के सफाई देल गेल छल। उक्त फैसला के चारू बगल आलोचना भ रहल अछि। एहि बीच मृतक पिंटू के बाबू राजपूत न्यायाधीश द्रिय थारू आ महर्जन ईमानदारी पूर्वक अपन कर्तव्य पूरा नहीं क क बदनीयत पूर्वक आलम सहित के सफाई देने कहैत उजूरी देने सहित रौतहट जिला सरकारी वकील कार्यालय एहि मुद्दाक अभियोजन करबाक क्रम में 822 पृष्ठ के प्रमाण कारण सहित अभियोग पत्र दर्ता करौने छल। करीब 300 पृष्ठ से ऊपर अदालत से बयान आ बकपत्र कहल गेल अछि। सरकार 3 आ प्रतिवादी द्वारा उच्च में 2टा पुनरावेदन निवेदन देने में 1200 पृष्ठ के मिसिल तैयार भेल छल। उक्त मिसिल समेत अध्ययन नहीं क क 4 घंटा के सुनवाई में आलम के बदनीयत पूर्वक ढंग से सफाई देल गेल उजूरी में कहल गेल अछि। कंचनपुर कमला 4 लेन सड़क निर्माणक काज में संलग्न निर्माण कंपनी के लापरवाही के कारण स्थानीय सब आक्रोशित भेल अछि। पीच कयल गेल सड़क के काटि क लंबा समय से अलपत्र अवस्था में छोड़ला पर एहि से दुर्घटना के जोखिम बढ़ौने स्थानीय सब के उपराग रहल अछि। स्थानीय सबक अनुसार निर्माण कंपनी द्वारा कंचनपुर कमला 4 लेन सड़क काटि क कैला बाद मरम्मत नहीं क क छोड़ला से सड़क में खदिया सब बनल अछि आ एहि खदिया सब से गाड़ी चलय में सेहो मुश्किल बनौने अछि आ पैदल यात्रु सब के सेहो जोखिमपूर्ण बनल अछि। सड़क पीच क क नीक भेल छल मुदा एखनक अवस्था से और समस्या बनौने अछि, एक स्थानीय के कहब अछि। एहि बारे संबंधित निकाय के ध्यान आकर्षण करबैत स्थानीय सड़क मरम्मत के काज तत्काल आगा बढ़ाव मांग कयल गेल अछि। एम्हर निर्माण कंपनी आ जिम्मेवार निकाय से एखन धरि कोनो औपचारिक प्रतिक्रिया नहि आयल जानकारी प्राप्त भेल अछि। अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग यातायात कार्यालय सवारी अनुमति पत्र पर्साक अधिकृत कमलराज गौतम विरुद्ध गैर कानूनी संपत्ति आर्जन केने आरोप में मुद्दा दायर केने अछि। गौतम विरुद्ध सेवा में रहला पर पदीय मर्यादा विपरीत गैर कानूनी संपत्ति आर्जन केने उजूरी के आधार में अनुसंधान कैला पर 2.5 करोड़ से बेसी स्रोत नहीं खुलल संपत्ति भेटल अख्तियारक दावी अछि। अनुसंधानक क्रम में 2055 साल में सेवा में प्रवेश केने गौतम 2079 चैत धैरक अवधि में अवैध आय से 2,51,78,687 रुपया 71 पैसा भ्रष्टाचार केने पाओल गेल अख्तियार के ठहर रहल अछि। गौतम के स्रोत नहीं खुलल संपत्ति जफत क क भ्रष्टाचार निवारण ऐन 2059 अनुसार कार्यवाही आगा बढ़ाव मंगल दिन विशेष अदालत में बिगो दावी समेत कायम क क आरोप पत्र दायर कयल गेल अख्तियारक सहायक प्रवक्ता देवी प्रसाद थपलिया जानकारी देलनि। साथे गौतम के श्रीमती सरला नेपाली के प्रतिवादी बनाओल गेल अछि। गैर कानूनी तरीका से आर्जन केने संपत्ति गौतम श्रीमती सरला के नाम में राख क संपत्ति विवरण पेश कैला पर नुकौने पाओल गेल अख्तियार कहने अछि। धनकुटा में तरकारी लोड कयल गेल ट्रक से बड़का परिमाण में गांजा बरामद भेल अछि। जिला प्रहरी कार्यालय सुनसरी के अनुसार सोमदिन आ मंगल दिन क क 4230 किलो गांजा बरामद कयल गेल अछि। प्रहरी द्वारा धनकुटा से तरकारी लोड क क आबि रहल 2टा ट्रक आ 3 गोटे के सेहो नियंत्रण में लेल गेल अछि। मंगल दिन भिनसर इटहरी उपमहानगरपालिका 20 तरहरा में 5 ख 61 16 नंबर के तरकारी लोड कयल गेल ट्रक में 70टा बोरा में गांजा बरामद भेल अछि। इलाका प्रहरी कार्यालय इटहरी के टोली बंदा आ अल्लू सहित लाइव रहल अवस्था में 2100 किलो गांजा बरामद केने अछि। प्रहरी के अनुसार 70 बोरा गांजा लोड कयल गेल ट्रक में 48 बोरा कोबी आ 12 बोरा अल्लू सेहो छल। मंगल दिन भिनसर ट्रक नियंत्रण में लेने प्रहरी चालक धनकुटा शहीद भूमि गाउँपालिका 6 के राजेंद्र राय सहित उहे स्थानक सुनील राय आ बराह क्षेत्र नगरपालिका 9 सुनसरी के सुमन राय के सेहो नियंत्रण में लेलक अछि। धनकुटा गाँजा खेती होयवला क्षेत्र रहल अछि। धनकुटा में उत्पादन भेल गाँजा भारत निकासी के लेल तस्कर के समूह सब छोट गाड़ी आ ट्यूब मार्फत सप्तकोशी नदी होइत कीन बेच करैत आयल पछिला समय तरकारी बोकने ट्रक में प्रयोग बढ़ैत गेल सेहो प्रहरी जनौलक अछि। बर्दिया से प्रहरी छी कहैत विभिन्न व्यक्ति के ठगने आरोप में एगोटे युवक पकड़ायल अछि। ठाकुर बाबा नगरपालिका 9 के 19 वर्षक अर्जुन रोकाया पकड़ायल अछि। जिला प्रहरी प्रवक्ता डीएसपी चक्र डंबर पालक अनुसार रोकाया अपना प्रहरी सहायक निरीक्षक रहल कहैत विभिन्न व्यक्ति सबसे ठगने उपराग आयल अछि। विभिन्न होटल तथा रेस्टोरेंट में नाश्ता खाकर व्यवसाय के धमकौने आ पैसा सेहो नहीं तिरने आरोप आयला बाद प्रहरी हुनका पकड़ने अछि। पकड़ायल रोकाया ऊपर आवश्यक अनुसंधान जारी रहल प्रहरी जानकारी देलक अछि। प्रतिनिधि सभा में प्रस्तुत कयल गेल भूमि संबंधी विधेयक के बारे में विमर्श करत जनता समाजवादी पार्टी के कार्यकारिणी समिति बैठक बोलौलक अछि। असार 6-7 गते बैसवला बैसार में भूमि संबंधी विधेयक के विषय में विमर्श हेबाक अही पार्टी के प्रवक्ता मनीष सुमन बतौलन। वर्तमान सरकार द्वारा लाओल गेल भूमि संबंधी अध्यादेश जसपा नेपालक कारण कार्यान्वयन में नहीं आयल छल। जसपा नेपालक कारण सरकार वह अध्यादेश फिर्ता लेने छल। सरकार एखन अही के विधेयक के रूप में ला कऽ संसद में पेश केने अछि। अहू में जसपा नेपाल आपत्ति जनाइ चुकल अछि। विधेयक के फिर्ता लेबाक लेल सरकार दबाव दऽ रहल अछि। एहि के लेल थप दबावमूलक कार्यक्रम की कयल जा सकैए विषय में कार्यकारिणी समिति के विमर्श हेबाक बताओल गेल अछि। तहिना जसपा द्वारा नेपाल पार्टी के विभिन्न तहक समिति सभक अधिवेशन संपन्न कयल गेल अछि। कतेको ठाम में और अधिवेशन भऽ रहल संदर्भ में बैसार द्वारा समीक्षा करबाक साथे आवश्यक निर्देशन सब सेहो देल जेबाक जनाओल गेल अछि। तहिना बैसार में संघीय लोकतांत्रिक मोर्चा तथा समसामयिक विषय में सेहो विमर्श हेबाक प्रवक्ता सुमन बतौने छथि। सोन चांदी व्यवसाय सब आंदोलन के कार्यक्रम निरंतरता देने अछि। सोन तथा सोनक गहना में सरकार बेर बेर लगौने 2% विलासिता कर आ हित तथा बहुमूल्य पत्थर में लगाओल गेल 13% भ्याट के विरोध में सोन चांदी आंदोलित बनल अछि। सोन चांदी व्यवसाय संघ आ महासंघक संगठित रूप में आंदोलनक क्रम के निरंतरता देने अछि। सरकार बजट मार्फत सोन चांदी हीरा आ और बहुमूल्य पत्थर सब में विलासी वस्तु में राख कऽ मोल अभिवृद्धि करब भ्याट आ और शुल्क सब लगेबाक प्रस्ताव केने निर्णय के विरोध में व्यवसायी सब बीतल किछु दिन से सड़क केंद्रित आंदोलन में रहल अछि। आंदोलनक सिलसिला में मंगल दिन सेहो ओ सब काला बैनर सहित प्रदर्शन केने अछि। मंगल दिन भक्तपुरक सोन चांदी व्यवसायी सब न्यू रोड पुग कऽ प्रदर्शन केने अछि। भक्तपुर सोन चांदी व्यवसायी संघक कार्यवाहक अध्यक्ष विजयन साक्य परंपरा से करैत आयल सोन चांदी व्यवसाय के भ्याट आ कर अन्यायपूर्ण भेला से खारिज के मांग सहित सड़क में आबऽ पड़ल बतौलन। तहिना भक्तपुर सोन चांदी व्यवसायी संघक सलाहकार साक्यन साक्य सोन में विलासिता कर रखबाक बात मान्य नहीं भेल कहैत अही के हटाबऽ पड़बाक मांग रखैत आयल अछि। नेपाल कम्युनिस्ट पार्टी माओवादी केंद्रक अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचंड भिजिट भिसा एखनक मात्रे समस्या नहीं भेल बतौने छथि। प्रेस सेंटर चितवन द्वारा आई दाहाल निवास शिवनगर में आयोजना कयल गेल पत्रकार सम्मेलन में ओ भिजिट भिसा समस्या 2064 साल से भेल बतौने। एहि विषय में छानबीन आ नीतिगत सुधार कयल जेबाक हुनक कथन अछि। एहि मुद्दा के अहिना नहीं छोड़ा ओ बतौलन। एहि के लेल जरूरी पड़ला पर संविधान संशोधन ऐन निर्माण आ नीतिगत निर्णय करऽ पड़ल तऽ कयल जेबाक हुनक धारणा अछि। प्रचंड अपना सब प्रतिपक्ष में भेला पर सत्ता पक्ष जेहन भूमिका निर्वाह करैत आयल सेहो बतौलन। अध्यक्ष प्रचंड बजट पारित कयल जेबाक संघीयता निजामती सेवा ऐन आ विद्यालय शिक्षा ऐन जारी कयल जेबाक शांति प्रक्रिया बाकी काज पूरा कयल जेबाक लगायत के जिम्मेवारी बोधक साथ 30 दिन भीतर छानबीन समिति बनेबाक शर्त में संसद में अवरोध खोलत सहमति कयल गेल स्पष्ट पारलेन। हाल कोसी मधेश बागमती आ गंडकी के किछु भूभाग में तथा लुम्बिनी प्रदेशक पूर्वी क्षेत्रक किछु भूभाग में मनसूनी वायु के प्रभाव रहबाक साथे देशक पश्चिमी भूभाग में मनसूनी वायु तथा स्थानीय वायु के आंशिक प्रभाव रहल अछि। जाहि के प्रभाव सँ आइ देशभर आंशिक सँ साधारणतया बदली रहल छल। कोसी, मधेश, बागमती आ लुम्बिनी प्रदेशक एक दू स्थान में ठनका सहित हल्का सँ मध्यम बरसात भेल मौसम पूर्वानुमान महाशाखा जनौलक अछि। आइ बेरिया में देशभर आंशिक सँ साधारणतया बदली रहल अछि। सभी प्रदेशक किछु स्थान सब में ठनका सहित हल्का सँ मध्यम बरसातक संभावना रहल अछि। कोसी, बागमती आ गंडकी प्रदेशक एक दू स्थान में भारी सँ भारी बरसातक सेहो संभावना मापन कयल गेल अछि। कोसी, बागमती आ गंडकी प्रदेशक उच्च पहाड़ी तथा हिमाली भूभागक किछु स्थान सब तथा बाकी उच्च पहाड़ी तथा हिमाली भूभागक एक दू स्थान में हल्का बरसात सहित हिमपात के संभावना रहल महाशाखा जनैने अछि। टुडे समाचार में अब आर्थिक समाचार। मंगल दिन बाजार में सोन चांदी के मोल घटल अछि। नेपाल सोन चांदी व्यवसायी महासंघक अनुसार आइ छापवल सोन 2500 रुपैया से घटि कऽ प्रति तोला 1,95,000 में कारोबार भेल अछि। तहिना आइ चांदी के मोल सेहो 5 रुपैया से घटि कऽ 2160 रुपैया में कारोबार भऽ रहल नेपाल सोन चांदी व्यवसायी महासंघ जनैने अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय समाचार। भारतीय जनता पार्टी भाजपाक सांसद डॉक्टर निशिकांत दुबे नेपाल के हिंदू राष्ट्र के पहचान मिटेबाक दोष भारतीय कांग्रेस के परिवारवादी विदेश नीति के देने छथि। सामाजिक संजाल एक्स में अपन धारणा सार्वजनिक करैत दुबे ऐतिहासिक घटनाक्रम के सिलसिला में कांग्रेस खेलने भूमिका के असर भारत तथा नेपाल दुनू के बेहोरा पड़ल बतौलनि। हुनक अनुसार सन् 1988 में तत्कालीन भारतीय प्रधानमंत्री राजीव गांधी नेपाल के भ्रमण में गेल छलथि। ओ पशुपतिनाथ मंदिर दर्शन करऽ चाहने छल, मुदा मंदिर प्रशासन द्वारा गैर हिंदू के प्रवेश निषेध करबाक नीति अनुसार अनुमति नहि देल गेल आ तेकरा बाद भारत नेपाल में पठाओल जेबाक सभे सामग्री सब में सीमा शुल्क बढ़ा कऽ आर्थिक दबाव सिर्जना कयलक। दुबे के अनुसार उक्त दबाव बाद नेपालक तत्कालीन राजा वीरेंद्र युद्धक संभावना के ध्यान में रखैत चीन संग हथियार आ खाद्यान्न आपूर्ति के लेल समझौता कयने छल। एहि के प्रक्रिया स्वरूप भारत सन् 1989 में नेपाल ऊपर औपचारिक आर्थिक नाकाबंदी कयलक। हुनक दावी अनुसार तेकरा बाद भारतीय गुप्तचर संस्था आ आधिकारिक अमर भूषण के नेपाल में सक्रिय करा कऽ राजा वीरेंद्र के हटेबाक आ चीन समर्थित माओवादी नेता प्रचंड के सत्ता में लायबाक रणनीति आगा बढ़ाओल गेल छल। एहि प्रक्रिया सँ नेपाल हिंदू राष्ट्र सँ धर्मनिरपेक्ष राष्ट्र में परिणत भेल ओ बतौने छथि। ओ भारतीय कांग्रेस धार्मिक मूल्य मान्यता आ पड़ोसी राष्ट्र सभक संवेदनशीलता नहि बुझि कऽ अहंकारी आ वंशवादी नीति अपनौला सँ नेपाल जेहन ऐतिहासिक हिंदू राष्ट्र अपन पहिचान गुमौने बतौने अछि। उक्त अभिव्यक्ति सार्वजनिक भेला बाद सामाजिक संजाल एक्स में एहि बारे बहस शुरू भऽ गेल अछि। रूसी ड्रोन आ क्षेपणास्त्र आक्रमण में पड़ि कऽ 14 गोटे यूक्रेनी नागरिक के मृत्यु भेल अंतर्राष्ट्रीय समाचार माध्यम सब जनौलक अछि। रॉयटर्स के अनुसार मंगल दिन भिनसर रूस द्वारा यूक्रेनी राजधानी कीएव आ अगल बगल 27 स्थान में आक्रमण कयल गेल छल। यूक्रेनक आंतरिक मंत्री इहोर किलमेनक आक्रमण सँ आवासीय भवन सब शिक्षण संस्था जेहन भौतिक पूर्वाधार में सेहो क्षति पुगल बतौने छथि। 10 दिन आगा सेहो रूस यूक्रेनक विभिन्न शहर में हवाई आक्रमण केने छल, जहि में कमती में 5 गोटे मृत्यु भेल छल तऽ 20 गोटे सँ बेसी सर्वसाधारण सब घायल भेल छल। एहि वर्षक द्वंद्व बाद रूस आ यूक्रेन बीच फेस टू फेस वार्ता में बैसलो पर एक दोसर के विरुद्ध आक्रमण में कोनो कमी नहीं आयल जानकारी आयल अछि। टर्की के राजधानी इस्तानबुल में रूस आ यूक्रेनक अधिकारी सब 2 बेर वार्ता में बैस चुकल अछि, मुदा दुनू वार्ता सँ युद्ध रोकबाक विषय में उल्लेख्य प्रगति नहीं भेल जानकारी प्राप्त भेल अछि। व्यस्त टुडे समाचार एखन के लेल एतबे। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब, ताधरि के लेल देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।